की हाल चाल यऽ अहाँ सबके? अहाँ सबके कुशवाहा लवर ब्लॉग के यूट्यूब चैनल में स्वागत यऽ। जे सब भी एहि चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै तऽ जल्दी से सब्सक्राइब कऽ देबै। बाकी अहाँ सबके लेल पर डे ब्लॉग हम अपलोड कइए रहल छियै, ज़्यादा से ज़्यादा कोशिश करै छियै कि पर डे ब्लॉग अपलोड करी। बाकी दुर्गा मंदिर पर अखन कुश्ती के प्रोग्राम चलि रहल है तऽ ओकरो ब्लॉग शूट कयल गेल है, लेकिन आइ छलै दोसरका दिन तऽ कोनो कारणवश नहि जा पेलियै। लेकिन काल्हि वाला ब्लॉग शूट कऽ कऽ राखल है, ओ दू पार्ट में बनल है, तऽ पहिला पार्ट आइ रातिमे अखन अपलोड कऽ देबै तऽ भिनसरमे अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। तऽ ओ ब्लॉगके पूरा देखबै, लाइक कऽ देबै आओर ज़्यादासँ ज़्यादा शेयर कऽ देबै ताकि चैनल ग्रो करैके लेल। चैनलके डाउन चलि रहल है पूरा, ने सब्सक्राइबर बढ़ि रहल है ने व्यूज बढ़ि रहल है, तऽ ताहिके वजहसँ पूरा चैनल हमर डाउन चलि रहल है। मेहनत पूरा बेकार जा रहल है, मेहनत बहुत ज़्यादा है के लए वीडियो शूट करऽ पड़े। शूट करैमे सबसँ ज़्यादा दिक्कत अबै छै पब्लिक रिएक्शन। कतहु अगर कैमरामे फेस कऽ कऽ बजै छियै तऽ सामनेवला देखै तऽ एक तरहसँ पागल समझै, लेकिन फिर भी जब इएह चीज अगर यूट्यूबपर देखै छियै तऽ ओ लागत कि हम अहाँसँ बात करि रहल छियै, लेकिन सामने जब शूट करऽ पड़ै तऽ बहुत दिक्कत होइ है। तऽ ओ मेहनतके देखैत अहाँ सब एक बेर शेयर कऽ देबै आओर ज़्यादासँ ज़्यादा चैनल सब्सक्राइब होइ। बाकी ओ ब्लॉग अहाँके काल्हि सुबहमे मिल जायत आओर से ओहिके अगला पार्ट ओहिके अगला सुबहमे मिल जायत। आओर बाकी पर डे ब्लॉग अपलोड होइत रहतै। बाकी अहाँ सब सपोर्ट करबै तऽ धीरे धीरे ग्रो हेतै। आओर विशेष की बताउ एहि लाइवमे, आओर विशेष कोनो बात हेतै तऽ फेरसँ लाइव आयल जेतै। तब मिलै छी ब्लॉगमे, तब तकके लेल बाय बाय, शुभरात्रि।